दीदी, हमरा पकलका आम से कचके आम खाए ले निक लगे। अच्छा, क्या बात है, कोई गड़बड़ी चल रहा है कि क्या? हमको तो ऐसा ही अच्छा लगता है, नून कम तीखा ज्यादा, तब ना खाए में बढ़िया लगता है। बूढ़ सुग्गा भए गेली आ आम के कुच्चा खाइ छी। अहाँके जेठ बरके कोनो ख्याले नहि यऽ, सभक सामनेमे आमक कुच्चा धाँइ धाँइ देने जाइ छी। मेरा तो जिंदगी झंड हो गया है। बुझी ना, खेती करे में कते भीड़ होइ छै। एके दिन एली तही में बस खाली भूख भूख भूख। देवर जी, बीबी तो आप ही का है ना, समझिए। लोटा गिलास नहि लाबने छियै? जा, ओ तऽ हम लाबे ने भूलि गेली। ले, गाइए माल छै, बाल्टिए में पी लेबै, नहि कोनो दिक्कत। क्या देवर जी, हम ही जैसा सब लोग होगा, चंपा रानी जैसा जो सब काम फट से हो जाए। तऽ सब्जीमे नून दै लए बिसरि जाइ छियै, गामक टाइम बिसरै छियै। मोन रहैया नैहरा कहिया जेबै। भाभी, भैया, आब अहाँ दुनू गोरा नहि जाउ खेत, हम दुनू प्राणी जेबै खेतमे काम करैके लेल। अब लग रहा है कि आराम का दिन आ गया है। हाँ, तोरा खुशी किया नहीं है तो काम जे नहीं करऽ पड़तो। ई दुनू टा पूरा खेती के बिगाड़ देते। चल, दुनू गोरा खेती करबे, ई नहीं करते खेती। आप मेरा पति है कि दुश्मन? सोच रहे हैं कि थोड़ा आराम करेंगे, अब बोलते हैं खेती करने के लिए। मेरा तो जिंदगी झंड हो गया है।